कविता यऽ, तऽ हमर पहिल कविताके शीर्षक यऽ बम विस्फोटक बाद। चाहुदिस पसरल मौस शोणित से भीजल माटि, चाहुदिस पसरल मौस शोणित से भीजल माटि, जरैत इतिहास आ मायक लहास पर कनैत बच्चा। चारुदिस पसरल मौस शोणित से भीजल माटि, जरैत इतिहास आ मायक लहास पर कनैत बच्चा मोने मोन प्रश्न पूछि रहल अछि ई सब हमरा अहाँ से। मोने मोन प्रश्न पूछि रहल अछि हमरा अहाँ से, ई सब कियाक आ केकरा लेल। बहुत। और हमर दोसर कविता ओकर शीर्षक अछि प्रतिबिंब। हमर कविता के बिंब फैक्ट्री के चिमनी से निकलैत धुआं, हमर कविता के बिंब फैक्ट्री के चिमनी से निकलैत धुआं, सुलेशन सुंघैत बेदरा, महानगरक बाट पर मजूरक भेष में ओंघरायल किसान। हमर कविता के बिंब फैक्ट्री के चिमनी से निकलैत धुआं, सुलेशन सुंघैत बेदरा, महानगरक बाट पर मजूरक भेष में ओंघरायल किसान, फकसियारी कटैत मातृभाषा, झखरैत गाम आ भखरार होइत शहर। महानगरक बाट पर मजूरक भेष में ओंघरायल किसान, फकसियारी कटैत मातृभाषा, झखरैत गाम आ भखरार होइत शहर अछि, कियाकि हमर कविता कविता नहि समाजक प्रतिबिंब अछि। बहुत। राहुल जे उन्नति केलनि हेँ।